नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के नंबर 1 चैनल चंदन मिश्रा चैनल, जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना कऽ सबसँ पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने यऽ। अपने सबका नीक लागा तऽ सब्सक्राइब करू, चैनल के लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला, कमेंट करै ला नहि भूलियौ। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध, अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम। सब अपने छी भैया हो। तो तोहर छौ। ए, हमरा एहन बात केना कहै छौ? तोहर छी कहि के, हमरा दुइये टा धिया पुता छै, एकटा बेटा एकटा बेटी। तो तोरा से पूछ लियो। ना भैया, एते देर देखलियै ने सोरे, तै पुछलियै भैया। तो छै हमरा ये भारी लगै छै तोरा। आ ई सबसे छोट छ? हाँ, सबसे छोटका छी। माइयो तीन चारिटा हेतै ई धिया पुता के। अगे माइयो है जे तीन चारिटा, सब गोरा एके में माँ छी ने रे। आ भेलै विश्वास। कोई मैं सब हो एते कनिया धिया पुता जन्मा लेलक एके दिन में। तो तोरे जगह बरफ बेचना पड़े छै क्या? हमरा तऽ बुझै छी भैया गरीब छी तऽ अखनी अखनियो तलिक हमार कनिया जे तोरा देह पर खसि पड़तै छोड़ी पिस्ता उठ जेबी। तते मोट छ। तो तोरा की बुझाइ छौ? छोड़ ने मोटगर मैं तोरा आरके दुआरे। हमर झूठ कहबो कह ना, हमर आवाज सब देखी ना। से तऽ देखलियै भैया आवाज, लेकिन बड़ी टाका छ तोर। गौ बाबू एते धिया पुता भैया के- ए चल हट, बात नहीं कर जे बेसी, कुल्फी दे। दै छियै भैया, सुन ने, एते धिया पुता के पालन पोषण करै छ केना भैया हो? समय समय पर तोरे आर सोना जोकाम बेचे ला आबै छै ना। हाँ। विभिन्न वैरायटी के चीज सब खिबै छै अपना बच्चा के। देखी हाफी लगे जेकरा वहीं लगे दही सुति रहते नहीं ता। ठीक छै, हम की कहबै बौआ रे, जुलूम के बात छै, लेकिन ए साइकिल ले छु। हाँ। ओतऽ जो। साइकिल छुबै छै तोरा संगे की छै, पंचर छौ क्या? ना भैया, गिर पड़तै भैया। जल्दी दे, जल्दी दे। बौआ रे, मैं सुतल छु ना। आओ भैया, एकर मैं सुतल छै आ तू जाके एकरा घुमबै फिरबै छै एते धिया पुता के। घर वाला घर वाली के दुनू गोड़ा के अथी से नहीं है जे बच्चा के। से तऽ मिलाने से होइ छै, लेकिन हाँ। एते जलमा दिया नहीं भैया दोसर दिन से फेरो। रात तकर टेंशन तू छोड़, अपन काम कर। जुलूम के बात रात छै। भर ऊ प्रतिपालन कर जे दिन का हम करे चिन बुआरिया। आ खीबै एकरा, एकरा। एते एते गोरा के खीबै छै कतऽ से? अगे बहुत चीज खाइ जे के हमर धिया पुता तोरा विकासी चीज सब खाइ छै। विकासी? हाँ। विकासी? कखनो चॉकलेट खाइ छै, कखनो बिस्कुट खाइ छै, कखनो नारियल खाइ छै, कखनो दही खाइ छै, कखनो दूध खाइ छै। खाइ छी ने बुआरू रे? Very good. गई माय सब। आ तोरा कएटा छौ धिया पुता? हमरा दाइ गे। दुइएटा कहै छै ने तखनी से। एते दिन में दुइएटा भेलै दाइ गे। हे भैया, हमर दूल्हा दुइटा धिया पुता बहुते भए गेलै, मन ओकरे अकछ भए जाइ छै दुइटा धिया पुता। दुइटा छौ तऽ बरफ बेचै छी, हमरा दोकान रहितियौ तऽ तू रोडे अथी करैत रहिती। ना ना भैया, हमरा ठीक छै दुइटा, भगवान ठीके देने ये हमरा, हमरा दिक्कत नहि छै कोनो चीज के। कहो। अपना दे। मेहनत से कमबै दे, छी आ दे। खाइ छी। दै छियै भैया ओ। हाँ, दे। पकड़। ओकरा दह। असर लागै छै एते धिया पुता के हाँ, पालन चल भाग। पोषण केना करै छै। पालन पोषण गए जकरा पृथ्वी पर भगवान आनै छै तकरा मुंह चिरना है, तकरा दाना दै छै की पकड़ भैया, भगवान? पकड़, पकड़, फटाफट पकड़। ओकर के दा। अब केटा बेटी छै केटा बेटा छै एहिमे था होन छै। आरो तोरी के कोन बाप छौ, बेटो बेटी कते केटा छै सोन था छ। अगर एक दुईटा रहते तब ने गनबै, होलसेले छै सबटा। होलसेल छ त कम से कम गन के राखे पड़तै ने। एक काम कर, एते बेटी छै एते बेटा छै कहि क। क्या गोड़ा बेटी छै दाइ गे? बा। 5 गोड़ा। ओ बाबू। ना, 5 गोड़ा आरो बेसी छै। केन बाप? बेटी छी। केन बाप छौ जे बेटी बेटी केटा छै बेटा केटा छै सोन ने बुझै छ। अजीब लीला के आदमी छै। अगर बेटी के बारे में एकरा my के था छै, बेटा के बारे में हमरा था छै के दया। से बात छै। हां। ठीके छै, नहीं दिक्कत। आ जल्दी कर, जल्दी कर। ल भैया, ल, ल, पकड़, पकड़। केटा धिया पुता की जान गेली, हम ही थाकि जेबै आइ। ले चल भाग। दैते दैते। बौआ रे। आय। पकड़ा भैया, पकड़ा पकड़ा फटाफट। मैं देखी त सुतल छौ कि जागल जो देखिए दागे। ओकरो आइसक्रीम देबे खाइला? हाँ। आगो बाबू सब एते धिया पुता खिएबे करबा माइयो के वही लाट में। अरे दागे तोहर दुल्हा की करे छौ, कुल्हा फूकै छौ? ए हमर दुल्हा के किछो नै कह, हमर दुल्हा के त भेटबो नै करत तोरा घर वाली। हाँ तोहर दुल्हा एहन छौ तब तोरा पठेने जो कमबै ले या उ घर में सुतल छौ की? ओहो कमबै छै भैया, ओ से बात नै कह। लेकिन एकटा बात कहबा, दुनू गोरा मिल के कमबै छै, कह न दुईटा कह बात। आ तू हमरा घर में चले दी त कते सुख हेतियो जे। किया हो? तोर काम किया देला? हाँ। तो कमती में धिया पुता के ओकर बाई कर दी तोरा ई नै बेचे पेटी। ना ना से हमरा यहाँ ठीक छै भैया, एते धिया पुता के जे हम पालन पोषण करब तोरा घर में सेवा लगे करब। बड़का पाड़ी छड़ी छी गे। तो हम ही परेशान भए के मर जेबै एक दिना तोरा ना। घर में। जे जे खेल के तोरा भगा दो से कह देलियो। ले ले जो जकरा जकरा भेले से भाग। हेलो अले भाग। जकरा जकरा भेल गन्ने जइयो। ई अरे गन्ना जाय, हाँ, तू अपना गन्ना जो, हमरा अपना धिया पुता के ठेकाने नहीं है तोहर कुल्फी के ना गनबो के। आरो तोरी के हम देने जाय छी, कम से कम तहु गन्ना न भैया हो। अल्लाह। क्या का धिया पुता से तोरा से तू ही जानबो। कनिए कमो के दे, भाग रे चल। अजीब लीला छै। अजीब की लीला छै। आ तोरा किला ठोक देबो लीला वाली के। की कहला? नहीं किछो दे ना। क्या कहलियै? ओढ़नियो हमर गिर पड़लै। सीताराम सीताराम सीताराम। गे भक्त जन लोग छी गा। से छियै ने भैया हो, भगवान के नहि पूछबह तऽ दुनिया में की छै, भगवान सिवा कुछो नहि छै भैया। कमाबै खटेबै तऽ अपने बोलल बदौलत, लेकिन भगवानो के आशीर्वाद होबऽ के चाही ना। आ जल्दी कर। दै छियै भैया हो। अगे पहिने तू अथी हनुमान आराधना आर में काम करै छली गा। चल फूट। हनुमान बाबा के हम भक्त छियै, भक्त। भक्त? हाँ। ए, जय हनुमान। हाँ, तऽ पहाड़ उठा लै छी तू। पहाड़ की उठा लै छी, दुनिया के उठा लै छी, पृथ्वी के। अरे भैया, वाह। नीक से ल। ले चल फूट। हम नहि उठबै छियै, मुदा हनुमान बाबा उठबै छै। ले चल फूट, अने चल। देखलन भैया हो। हाँ, दुईटा बेटी और रह गेलै। दुईटा और है। हाँ, लास्ट स्टेज लेक दे। पाई गिन के ला, पैसा लाबे ना भैया हो। हाँ, रहने दे चुके। तो लाबे ना बेर भेल भैया, दोसरो। एते गोड़ा के खेलिए तो देबे न केलिए, तोहर बंगनी के ला। अरे, हाँ भैया हो। दे ना पैसा हो। लेक दे गे। पैसा लाबे ना। यहाँ नहीं ना पैसा दे चो। लाबो। चल। कत? अरे नया एटीएम खुल ले यहाँ ना गे। कार्ड देबो, तू ढुके भी अब पैसा सब निकल जती या। से हम ना ढुका, तू अपना निकाल लिया ढुके ढुका का कार्ड। अरे घुरे ना। रुको। कहियो बेचना छी जीवन में कि नहीं गे, लोग सब भेंट छो कि नहीं, प्रति चीज लोग छे गे समाज की। ओ तो एते धिया पुता किया जन्माबै छौ? एते धिया तो तोरे टोल में देखलियो, दोसर गाम में नहीं देखलियो एते धिया पुता। किया जन्माबै छै से तोरा कहै छौ, चल ना। चलो। देखै नहीं छी गंजी पेंट पाबि गेल छी गे। किया? धिया पुता तो एक छोरे जन्मेबो त गंजी पेंट पेबो ना। है ना सुन। की? हमर धिया पुता तोहर धिया पुता तोहर धिया पुता हमर धिया पुता। हमर त दुइए टा धिया पुता छी, त तोहर धिया पुता केना हम लेबै हो? अरे संसार अपने छै, अनंत छै, सुन ना। हाँ तो कह ना। तोरा जे छै, हाँ। एटीएम देबो कार्ड। हाँ, हम एटीएम कार्ड नहीं लेबै, पैसा लाबो। कार्ड ढुकाई ह पैसा हरक सिना चले तू। से हम नहीं जान छी, हमरा पैसा लाबो। हम एकटा दुखियारी छियै, हम रोड पाट में बेच के आइसक्रीम खी धिया पुता के पालन पोषण करै छी। हाँ, तो दुखियारी छी तो एना दुखियारिये रह। हाय, हाँ, हाँ, भैया, हाँ, पैसा लाब न हो। एना का धिया पुता का पोसै छै दाइ गे, एना का। हे हो, हम ने- एक सौ धिया पुता के पोसै छ, आ नहि उपाय छै त जन्माबै छै, देखियौ। रुपया नहि छलै त एना कुल्फी खेलियै, ले अड़िया, हुड़िया ले। हो, दे न पैसा हो। हाँ भैया, हाँ। पैसा दे न हो। एगो बाबू जुलूम भए गेलै गो। गो एक सौ धिया पुता जन्मेल के नहि सकल पैसा देलक, खिया के भागि गेलै। हो, दे न पैसा हो। हो भैया, हो। देखी गो बाबू, की करबै आब हम? केकरा कहबै टोल में हमरा पैसा मंगा दै ला? बड़ बेईमान लोग छै, एहन बेईमान लोग नहि देखलियै गो। गो कते धिया पुता छलै, सबके देलियै आइसक्रीम, से 1 टका नहि देलकै। केकरा कहबै आब हम गाम में पैसा मंगा देतै? दुईटा my तीनटा my के धिया पुता एके स्वर धिया पुता रहै ओकरा। तू स्वर रहै धिया पुता गो बाबू, केहन दुनिया छै गो। गो एहन दुनिया बेईमान दुनिया छै, ठेक ठेक के खाइ छै ई सब। एहि सबके व्यापारिये से इएह छै लागैया हमरा। बड़े आदमी बदमाश छै ई सबके खान। केकरा कहबै आब हमे? गाम के लोग नहि छियै कोइ यौ पैसा मंगा दिअ ने हमरा पैसो लए लेल कुल्फी खा कऽ पैसो नहि देलकै बजर खसुआ कहाँ के फौतिया सब पैसा लए लेलकै रह दोसर दिन बता बुझिय तू केहन बेईमान इंसान आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। नमस्कार। अपन नाम कहियो। वीरेंद्र शाह, लक्ष्मीपुर सरलाई जिला। एहने प्रकार के बहुत सारे गरीब गुरुआ सब अपन व्यापार करके खाइया। रामेलाल जकाँ अपने सब कुल्फी खा लेब आ पैसा नहीं देब, तेहन प्रकार के प्रवृत्ति अपने सब नहीं अपनाबियो। गरीब गुरुआ का बिजनेस करके खा दियो, बहुत सारे दुनिया खुलल छै, एहन प्रकार से हरान नहीं करियो, से हमर विनम्र अनुरोध अछि न वीरेंद्र जी। जी बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। नमस्कार। अहूँके बहुत बहुत धन्यवाद वीरेंद्र जी, फेर काम करबै। धन्यवाद।